अहाँ सब मैथिल देख सकै छी एते सुंदर साँझ और ई खूबसूरत नजारा के जे छै ने कॉम्बिनेशन बहुत कम होइ छै, लेकिन जखन कखनो भी अहाँ एहिठाम एबै तऽ अहाँके जरूर देखैके लेल भेटत। नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश अहाँ सब मिथिलावासी के स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरी के एकटा सुंदर सन मैथिली ब्लॉग में। और आइ सुंदर सन मैथिली ब्लॉग में अहाँ सब मिथिलावासी के लऽ के चलि रहलहुँ हन महाराष्ट्र के जे मिनी गोवा के नाम से जानल जाइ छै उत्तन बीच, जे कि भयंदर में आबै छै। ओहिठाम अहाँ सब गोटे देख सकै छी हम लगभग 5 बजले हँ, एतऽसँ हम निकलि गेल छी। और अहाँ सब अगर पूछी कि बीचमे की एहन खासियत छै कि अहाँ एते भोरे जा रहल हँ, तऽ ओकर 2-3 टा कारण। सबसँ पहिले ई जे छै जेना कहलहुँ कि मिनी गोवाके नामसँ जानल जाइ छै। दोसर ई बीच जे छै ने ओते एक्सप्लोर नहि छै, एखन एते लोक ओतऽ पहुँचलै हँ नहि। एकर अलावा ओहिठाम जे छै ने एकटा बहुत सुन्दर छै ने फिश मार्केट लागै छै भोरे भोर, तऽ हमरा ओकरो कवर करैके छलै, तऽ ताहि दुआरे एते भोरे हम निकलि रहलहुँ। देख सकै छी अपन बाइक लागल छै एहिठाम। अगर अहाँ हमरासँ पुछियै तऽ जेबै केना, तऽ अहाँ जतऽ कतऽ भी रहै छी ओहिठामसँ छै ने अहाँके ट्रेन पकड़ऽ पड़त भयन्दरके लेल चाहे मीरा रोडके लेल। भयन्दर स्टेशन उतरलाके बाद छै ने अहाँ भयन्दर वेस्ट चाहे मीरा रोड वेस्टसँ छै ने ऑटो पकड़ि सकै छी उत्तन बीचके लेल। लेकिन अगर हमरासँ पूछी सबसँ बेस्ट ऑप्शन की छै ट्रांसपोर्टके, तऽ अगर अहाँ पासमे खुदके गाड़ी यऽ तऽ ओ सबसँ बेस्ट छै, किएकि मीरा रोड उतरलाके बाद भयन्दर उतरलाके बाद ओतऽसँ कनि दूर छै, ताहि दुआरे अहाँसँ ऑटोवला छै ने कनि मतलब एक्स्ट्रा चार्ज करत। तऽ चलिए एहिठामसँ निकलै छी और उसका ब्लॉग के शुरुआत करै छी अपन बहिन जानकी के नाम के संगे। प्रेम से कहियो जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। निकलै से पहिले अहाँ सब मैथिल दर्शन कऽ सकै छी माँ जीवदानी के। देख सकै छी जे भोरका सबसँ पहिलुका आरती होइ छै से एखन भऽ रहलै हन। और ई देखलाके बाद जे छै ने अपन गाँवके याद आबि गेल, कियाकि गाँवो सबमे भोरे भोरे एनाहिते पूजा आरती होइ छै, एनाहिते गीत नाद होइत रहल। तऽ चलू एहिठामसँ निकलै छी। 48 किलोमीटर और लगभग 1.5 घंटा गाड़ी चलेलाके बाद हम ऑलमोस्ट पहुँच चुकल छी उत्तन बीच। देख सकै छी एतऽसँ लगभग 1.5 किलोमीटर उत्तन बीच छै। एहिठाम हम एकटा छोट छिन ब्रेक लेलहुँ हँ, रुकलहुँ हँ कनि चाय पियैके लेल, कियाकि भोरके लगभग 7:30-8 बाजि गेल छै। और एहिठाम अहाँ सब गोटे देख सकै छी एकटा कते सुन्दर चौराहा छै, जेना गाँव सबमे चौबट्टी होइए तेनाहिते। और एहिठाम कते सुन्दर एकटा स्टैचू बनायल छै। ई छोट छिन गली, एते सुन्दर सुन्दर रंग बिरंगा घर, छोट छिन रोड, ई नारियल के गाछ अहाँ सब गोटे देख सकै छियै, ई चर्च अहाँ सब गोटे देख सकै छियै। और एहिठाम जे छै ने कैथलिक और कोली समाज बेसी रहै छै। इएह सब फैक्टर्स छै जाहिके वजहसँ एकरा छै ने मिनी गोवाके नाम देल गेलै हन। और जहन अहाँ बाहरमे रहै छियै और ई छोट छिन रोड भऽ गेल, चाहे एते सुन्दर सुन्दर रंग बिरंगा घर देखबै, एहिठाम जेबै ने एहन जगह पर अहाँके अपन गाँवके याद आबि जायत, कियाकि एतुका लोक सबके कल्चर जे छै ने ओनाहिते गाँव जकाँ छै। अहाँ सब मैथिल देख सकै छी हम एहिठाम पहुँच चुकल छी। और सबसँ पहिले अहाँ सब गोटेके हम लऽ कऽ चलि रहलहुँ हँ वेलैंकनी चर्च, कियाकि एहिठामक ओ जे छै ने सबसँ बड़ा टूरिस्ट अट्रैक्शन पॉइंट छै। ओकरा बाद अहाँ सब गोटेके हम लऽ कऽ चलब मदर मैरीके जे स्टैचू छै ताहिठाम, कियाकि ओहिठामसँ छै ने समन्दरके नजारा छै, एतुका वातावरणके जे नजारा छै ने एकटा अलग अल्टीमेट सुकून दै छै। एहिठाम बीचो दूटा छै, एकटा वेलैंकनी बीच छै, एकटा उत्तन बीच छै। तऽ सबसँ पहिले अहाँ सब गोटेके हम वेलैंकनी बीच पर लऽ कऽ चलै छी, ओकरा बाद जे छै ने लास्टमे अहाँ सब गोटेके हम उत्तन बीच पर लऽ कऽ चलब। अहाँ सब गोटे देख सकै छी हम पहुँच चुकल छी वेलैंकनी बीच और देख सकै छी कते साफ सुथरा छै। जहन हम रास्तामे आबै छली तऽ हमरा एतुका लोक सब कहलक अहाँ सबसँ पहिले वेलैंकनी बीच पर जाउ, ओतऽसँ घुमलाके बाद लास्टमे अहाँके अगर मोन हैत तहन अहाँ एहिठाम छै ने उत्तन बीच पर जायब, कियाकि उत्तन बीच पर की छै कोस्टल एरिया हेबाक कारण जे छै ने एहिठाम माछ सब बहुत मारल जाइ छै, ताहि चक्करमे कनि ई बीच जे छै ने गन्दा रहल, कनि माछ सब जेना लऽ कऽ आबै छै तऽ कनि महकैत रहै छै, ताहि दुआरे पहिले हम एहिठाम वेलैंकनी बीच पर एलहुँ हँ। और जेनाकि कहलहुँ अहाँ सब गोटेके देख सकै छी बीच कते साफ सुथरा अछि, ऊपरसँ एकर बैकग्राउंड अहाँ सब गोटे देख सकै छी कते सुन्दर नारियलके पेड़ एहिठाम लागल छै। ओकर अलावा जते ऊपरमे अहाँ सब गोटे देखबै गौरसँ तऽ सबटा एतऽ फार्म हाउस छै, प्लस जे होटल वगैरह यऽ छोटका छोटका सेहो सब बहुत छै। एहिठाम आबिकऽ अहाँ स्टेओ कऽ सकै। और ई सबसँ बेस्ट प्लेस हमरा लागि रहल हँ फोटो तोटो अगर अहाँ घिचबैके लेल चाहै जेनाकि अहाँके बर्थडे भऽ गेल, प्री वेडिंग शूट भऽ गेल, ओकर अलावा कोनो भी फैमिली फंक्शन, चाहे ओनाहितो आबिकऽ एहिठाम अहाँ फोटो घिचबै छी। देख सकै छियै कते सुन्दर बैकग्राउंड छै, ऊपरसँ अहाँ देख सकै छियै कते सुन्दर एतुका पहाड़के व्यू सेहो आयत। तऽ एकरा लेल जे छै ने ई सबसँ परफेक्ट डेस्टिनेशन यऽ। अगर अहाँ आसपासमे रहै छी तऽ प्लीज अहाँ सब गोटे एहिठाम एकबेर आयब जरूर। एहिठाम लगभग हम आधा घंटा टाइम एक्सपेंड केलाके बाद निकलि चुकल छी एहिठामसँ और हम डायरेक्टली अहाँ सब गोटेके लऽ कऽ चलि रहलहुँ हँ जे एतुका मोस्ट टूरिस्ट अट्रैक्शन पॉइंट छै वेलैंकनी चर्च, ताहिठाम। ई अहाँ सब गोटे देख सकै छियै वेलैंकनी चर्च के सामने के नजारा छै। एतऽ कते सुन्दर एकटा गार्डन बनायल छै और गार्डन के ठीक सामने अहाँ सब गोटे ई जे देख रहलियै हँ एकरा चैपल कहल जाइ छै। एक तरीकासँ इहो बुझियौ जे क्रिश्चियन समाज छथिन हुनकर काइंड ऑफ मन्दिर छै ई। एहिठाम प्रार्थना करैके लेल ओसभ आबै छथिन। चलू आब अहाँ सब गोटेके एहिठामसँ लग चलै छी डायरेक्टली जे वेलैंकनी चर्च छै ताहिमे। आओर देख सकै छी एहिठाम हम पहुँच चुकल छी आओर अहाँ सब गोटे देख सकै छी अंदरसँ चर्च कते सुन्दर लागि रहल है, कते बढ़िआँसँ एकरा डेकोरेट कयल गेल छै। आओर एकटा चीज हमरा एतऽ पता चलल हन, जहन लोक सबसँ बात केलियै तकरा बाद एहिठामक सँझुका जे व्यू होइ छै बहुत ही ज्यादा प्रशंसनीय होइ छै। ओ देखलाके बाद छै ने एकटा अलग सुकून भेटत अहाँ सब गोटेके अगर एहिठाम अहाँ आबै छी तऽ। हम ट्राई करब अहाँ सब गोटेके ओहो देखेबाक। अहाँ सब गोटेके ई नजारा देखबैके लेल हम एतऽ लगभग 5-6 घंटासँ रुकल छी। आओर एखन हम चलि रहलहुँ हन जे जगहके सबसँ ऊँची चोटी छै जे माउंट मेरीके जे स्टैचू छै ताहिठाम। ई लगभग 200-300 सीढ़ी छै। आओर अहाँ सब गोटे अखने से एतऽ नीचेसँ नजारा देख सकै छी कते खूबसूरत लागि रहल है। आओर मदर मैरीके स्टैचू तक पहुँचबाक लेल लगभग हमरा 200-300 सीढ़ी चढ़ऽ पड़तै, देख सकै छी अहाँ सब गोटे। लेकिन ई नजारा देखलाके बाद जे छै ने ई 200-300 सीढ़ी बहुत कम लागि रहल है। आओर अहूँ सब गोटे सुनने हेबै कि मंजिलसँ बेसी मजा जे छै ने सफरमे आबै छै। आओर सफर देख सकै छी अहाँ सब गोटे कते खूबसूरत छै। अहाँ सब मैथिल देख सकै छी अखन हम फिलहाल एहि जगहके जे सबसँ पिक पॉइंट छै, सबसँ ऊँची चोटी ताहिठाम छियै। आओर ई अहाँ सब गोटे देख सकै छियै मदर मैरीके स्टैचू छियै। आओर एहिठामसँ जे नजारा छै एखुनका हम बता नहि सकै छी कते खूबसूरत कते सुकूनदायक छै। आओर अहूँ सब गोटे छै ने ई नजारा देखलाके बाद ई सुकून अहाँके जरूर भेटत। आओर अगर अहाँ आसपासमे रहै छी तऽ अहाँ पूरा परिवारके सङ्ग एहिठाम ई सुन्दर नजारा ई सुन्दर जे जगह छै तकरा देखै लेल आबि सकै छी। वेलैंकनी चर्चके खूबसूरत नजारा देखलाके बाद हम अखन पहुँच चुकल छी जे मेन उत्तन बीच यऽ ओहिठाम। आओर अहाँ सब गोटे एतुका दृश्य देख सकै छी। आओर जेनाकि अहाँ सबके स्टार्टिंग बतेने छलहुँ ई कोस्टल एरियाके अन्दर आबै छै, ताहि दुआरे एतऽ जे छै ने माछ जे छै ने बहुत मारल जाइ छै समुन्दरसँ। आओर अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम कते सारा माछ जे छै ने अखन नावसँ अनलोड भेलै हँ। आओर एकरा अखन पूरा साफ कयल जा रहलै, अहाँ सब गोटे देख सकै छियै। आओर ई साफ केलाके बाद जे छै ने अखन एतऽ जे नजदीकी मार्केट छै एहिठाम लागै छै ताहिठाम एकरा बिक्री होइके लेल फेर लऽ कऽ सब गोटे जाइ छै एतऽसँ। आओर एहिठाम अहाँ सब गोटे देख सकै छी एतऽ माछके सुखायल जा रहल हँ, कियाकि महाराष्ट्रमे छै ने सुखलो माछ बहुत बिकाइ छै। ताहि दुआरे अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम मचान या चाहे ढाठ कहियौ एकरा अपना सब भाषामे, ढाठ लगायल गेल छै। आओर ओकरा ऊपरमे अहाँ सब गोटे देख सकै छी पूरा माछ सुखायल जा रहल हन। अगर अहाँ एहिठाम आबै छी तऽ ट्राई करू ई सबटा एरिया एक्सप्लोर केलाके बाद जे छै ने बेसी टाइम अहाँ जे वेलैंकनी चर्च छै चाहे वेलैंकनी बीच छै ओ साइड एक्सपेंड करैके, कियाकि ओ एरिया अहाँ सब गोटेके बेसी साफ सुथरा भेटत अगर एहि एरियासँ ओकरा तुलना करियौ तऽ। एहिके संग अपन हम ई ब्लॉग एते खत्म कऽ रहलहुँ हन। आशा करै छी अहाँ सब गोटेके मैथिली ब्लॉग नीक लागल हैत। अगर ब्लॉग नीक लागल तऽ प्लीज एकरा छै ने सौंसे फैला दियौ, जते मैथिली यऽ सब संगे शेयर करू। अहाँके की ओपिनियन है मैथिली ब्लॉग के इनिशिएटिव के बारेमे ओ कमेंट बॉक्स में बताओ। और वीडियो के लाइक कऽ कऽ Mithila glory YouTube Maithili blog channel के छै ने सब्सक्राइब करो। अगर फेसबुक पर अहाँ देख रहलियै हँ तऽ पेज के फॉलो करो। तऽ चलू मिलै छै अगला वीडियो में, ताबे तक सब गोटे अपन ख्याल रखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।